हँ, आब देखियौ बाबाके दवाइ कते छै से देख लियौ। कनि एना करू ने। भाईजी तेहन रंग लगेथुन। काल्हि लगा देने छलै तऽ हमरा पूरा लेप। एते चीज पड़ऽ के बाद देखियौ भांग लास्ट में पूरा कंप्लीट भऽ गेल है। हरियर पियर सब दियौ ने। भैया ई काज अहाँ नहि करू। ई बहुत आशीष के देखियौ मलिंगा बनि गेलै, मलिंगा। माथा में रंग मलिंगा बनि गेलै। एगो खरीद के रख। नहीं छै भांग बाबा, कमे है, सौंप है, सौंप है। अथी छै, ठंडई छै। हाँ, भांग। हैप्पी होली सब गोटा के, हर महादेव। बनल रहू ब्लॉग में। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग पर। आइ ये होली, सब गोटा के हैप्पी होली। तखन चलू भाईजी ओतऽ चलै छी, हुनका ओतऽ छै किछु स्पेशल जे छै व्यवस्था है भाईजी ओतऽ। चलू, बनल रहू अहाँ सब गोटा। देखू अहाँके मिथिला में केना भांग बनै छै। फेर आइ एक देखू तरीका, देखियौ केना बनै छै, एकदम शुद्ध भांग रहतै। भेल अंगूर, 2 किलो अंगूर है, ई 5 किलो दूध है, ई भऽ गेल बादाम पीसल, ई भऽ गेल काजू पीसल, ई भऽ गेल सौंफ पीसल आ पानि चीनी में घुलि रहल है। कनि देखा आ भांग बनबै वाला कलाकार के देखू। रुक जो, जेना बनबल है ओ कहै छथिन, हुनका तरीका खाली देखिए। हाँ, आबि गेल गुरुजी, आबि गेल। देखियौ, काल्हिओ गुरुए जी पड़ल रहै, आइयो गुरुए जी पड़त। कुर्सी सब बाहर। हाँ, एहि गोला में लगा दै छियै। कोन सब कुर्सी सब सब? कुर्सी सब लागि गेला, आब आदमी सब एता, हुनके इंतजार भऽ रहल है। हाँ, आब देखियौ बाबा के दवाइ कते छै से देख लियौ। कनि एना करू ने। पानि दै, पानि दै, पानि दै। देखियौ, छन्नी सब मथाइ छै जेना आटा जेना होइया। वही ना रे। सब ओनाहिते पड़तै। गुरुजी छै, गुरुजी। कम खर्चा छै भांग बनबऽमे। 2500 रुपया काल्हि भाईजी अहाँ कहने रहियै। 2500 में भऽ जेतौ ई बात। ओहो से ज्यादा। ई भांग आइ के ओहो से महगा आइ। आइ कनि 3500 एकर रेट भेल आइ अंगूर। 5000 कहियौ। नहीं नहीं, 5000 नहीं, फिर कोन झूठ। ये अथी है पिस्ता, खाली पिस्ता कते हजार रुपये हेतै से बुझि लियौ। पिस्ता अगबे 1 किलो पिस्ता है, काजू है, अंगूर है, सब चीज है बनल। पड़ि रहलै दूध। आब देखियौ अंगूर पे अथी पड़ि रहल है पेस्ट। भाईजी तेहन रंग अबीर का लगा देने रहथुन मुँह कान में। भाईजी, हरियर भांग में नशा होते वह पिसवा के देवी पीस। भांग आब रेडी भऽ गेल पूरा। एते चीज पड़ऽ के बाद देखियौ भांग लास्ट में पूरा कंप्लीट भऽ गेल है। देख सकै छी अहाँ सब गोटा। आ पूरा तैयार भऽ गेल। हाँ, होली खाली पियऽ वाला सब आवत। सबके मुंह से पानि आबि रहल कि कखन पियब हमसब। ई छियौ भांग। काल्हि के हमरा नशे ने लागैत रे भांग। आय आय। के नशा? कते गिलास तू? 8 गिलास के लिए। नशा तऽ तोरा से लागल रहौ जे भक में रहै। नशा कम रहो, तू तऽ अपने नहि, मन से हमरा नाचैत अबीर के रहे। अबीर के लागि गेल भरि दिन। आइ तू 10 गिलास पी। नहि नहि। आइ 20 गिलास। चल रेडी बाबू। भऽ गेल भांग रेडी, रुक। भाईजी के राहुल भाजी नहाय लए। भाईजी नहि पियै छै। देखियौ, जे सबके पियाबै छै से अपने नहि पीते। नहि नहि, ओ तऽ खूब खींचै छथिन। गाँव के होली के की आनंद छै, अहाँ सब गोटा देखू। तऽ ई जे छै आइ अहाँके व्यवस्था देखै छियै, सब कक्का सब बैसल छथिन। पिछलो साल देखने रहौं ई हमर सबके। हँ, 100 बरस से एनाहिते भऽ रहल है। ई चतरिया गाँव के हमरा दलान पर ई हर साल पहिल भोरे भोर शुरुआत भऽ जाइ छै आ तकर बाद साँझ में तऽ हेबे करै छै। हँ। होली मतलब नशा। एगो हमहूँ खरीद के रखने छी, माथा में रंग नहि। आशीष के देखियौ, मलिंगा बनि गेलै, मलिंगा। माथा में रंग मलिंगा बनि गेलै। एगो खरीद के रखने छी। हम चिन्हबे नहि केलियौ दोस्त तोरा। आब सब कक्का सब जहन आबि जेथिन तहन जे छै अहाँके आब शुरुआत हेतै आइके प्रोग्राम। अखन कक्का सब जे छथिन सब नहि एलखिन हँ, देखियौ धीरे धीरे आबि रहल छथिन। हे, ई काज अहाँ नहि करू। अहाँ ई बहुत गलत छै कि सही छै से छोड़ू, किछु गलत नहि छै। ठीक है, सब बौआ सब ठीक है? अच्छा, कनिया ठीक ठाक ना? नहीं। हँ। बेसी हम अपने नहीं लगा पाते। खूब खुश रहिए, ठीक है ना? हाँ, ठीक है, होली हो रहा है। हाँ, ठीक है, बूढ़ा भी ठीक है। ठीक हो गई है, ये बहुत बदमाश करती है। एकदम मने बाहर भीतर रहना ही नहीं चाहती। सब ठीक है? बीपी वाला के ज्यादे नहि दी, बीपी वाला के एकदम कनि कमे दी। भौजी के कनि माथो पर। कते साल पर होली में? पिछला बेर छलखिन हँ। याद नहि छै लोकके। आब रहबे करथिन सब। पिछला बेर वाला बिसरा जाइ छै ने। वही देने रही वो गीत वाला एगो फोटो। अरे पाँच पाँच को देख। गोपाल छ तू? अरे वाह, बहुत दिन पर भेट भेल। बहुत दिन और सब ठीक छै ने चाचा? माथा में दियौ ने। एना कतौ होइ छै? खूब मस्त रह। सानू, तुम तो पहली बार हो, चलो बहुत आशीर्वाद, तुम मस्त रहो। छोटा केना पकड़ लेबै। भैया हम लऽ लै छी। कनि हम कम, अच्छा कम कऽ दियौ, एक उठाउ ना। एहिमे नहि लेब। एहिमे कम कऽ दियौ बस। हँ, जतबे कहै छथिन। जतबे कहै छी तऽ फोटो लऽ। अहाँ कम, अहाँ ई वाला लऽ लियौ। कथी लऽ लिअ? अनेरे अनेरे। चलू ने आब सब। अथी नहि, ई नहि छै हमरा ओतऽ। नहि छै भांग बाबा, कमे है। सौंप है, सौंप है। झूठ कहबै के? अथी छै, ठंडई छै। हाँ, भांग नहीं छै, ठंडई छै। ई ले बड़का वाला तू। हे तो बड़के हे, तू तो आर सौंप बाद में देबै। चाचा, रात में सब डायबिटीज गोल हो गया। याद है सब मिलता है। भैया, वो कथी नाटक करे ये वो झारखंड पर जाके हाथ देखै छै, पीबै झारखंड पर कैसा माहौल में। आधा गिलास वाला बना। सूप के का का तो देखबे के लिए सूप। आधे गिलास भऽ गेल, भऽ गेल। आब नहि तऽ हम 2 गिलास पी लै छलहुँ। हां, ठीक छै। सूप दै छी, सूप। मिली है। बड़े भैया के दे एक गिलास। एक गिलास। नहीं छै भांग, अहाँ नहि पीबै तऽ नहि पीबू। सौंप है भांग। हेलो। हाँ, बाबू के आबे उम्हर। सब लोग। नहीं नहीं। मिश्राम्बू है। हम तो नहीं छी। हे, एक गिलास और संजीव चा। आदमी छै, जिद नहि करियौ ओतऽ। छोड़। स्वागत अछि आइ होली के शुभ अवसर पर। आइ देखियौ, हर्ष के 1 लीटर सरसों तेल ढारि देलखिन है। हाँ, रंग रंग छोड़बा दुआरे आशीष साहब मलिंगा बनल है। मलिंगा बनि गेल। हम तो चिन्हबे नहीं केलहुँ शुरू में। हाँ। हाँ, एक एक नहीं दे, 2 गिलास नहीं दे ककरो। हैप्पी होली सब गोटा के, हर महादेव। बनल रहू ब्लॉग में। भैंसी जेना पीबू 2-3 गिलास। आप देखियो, नाश्ता बटा रहल है, नाश्ता सब में। जे नहीं खाब से छोड़ देबै। बकवास नहीं। ठहरू के ठहरा तो ते जानै छै, ठहरा के ठहरू, ठहरू ठहरा वाला बात नहीं है। विकास में एक गिलास और दे। हैप्पी होली संजीव चा, हैप्पी होली चा। दियो निमर दियो। हैया हैया छै चाचा। और जल्दी ला। फोन करै छौ तऽ उठबै नहि छै, बड़ा मुश्किल है। यौ मास्टर साहब, एतऽ बैसू ने, छोड़ू, बात बाद में करब। आगे बैठ देख लो, भैया के देखियो, भैया के देखियो। और चा भैया। नशा लागि गेल खूब हमरा। हाँ, तैं खा रहल छी खूब। इन्फेक्शन है।